लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। भरदुतियाके किछु बात कहै छी अपने सबके। देखियौ, भरदुतिया जे छनि से देवते लोकसँ होबऽ लागल छै। देवते लोकनि केलखिन। यमी जे रहथिन से यमराजके बहिन, सूर्यके पुत्री। यमराजो जे रहथिन से सूर्येके पुत्र छथिन। तऽ सूर्यके पुत्री रहथिन यमी, तऽ हुनका दुनू गोटामे कहलखिन, अहाँके कारभार सम्हारलके लेल पृथ्वीपरके लोक जे छै से पापी छै कि नरकी छै, तकर दण्ड देबै। तऽ दण्ड देबऽला तऽ हाथमे बल होबऽके चाही। तऽ हाथ जे पूजै छियनि भैया दूज एहि लेल जे हमरा भायके हाथमे एतेक बल रहै जे कोनो कारभार करय तऽ हमर भाय कऽ लै, पूरा कऽ लै, पूर्ति कऽ लै हमर भाय। हमरा भायके ककरो लगसँ खामोशी नहि आबऽला होइ, हमर भाय कोनो चीजमे हारै नहि। तऽ यमी की केलखिन, एखनो छै मथुरामे यमराज घाट, जमुना जीमे यमराज घाट छनि। की केलखिन, ओहिमे नहा कऽ दुनू भाय बहिनी नहेलखिन आ नहा कऽ हुनकर हाथ पूजलखिन। ताहि दिनसँ ई भैया दूज भरदुतिया कातिक महिनाके इजोरिया पक्षके शुक्ल पक्षके द्वितीया तिथिके ई भैया दूज होइए। आब तऽ सभ पाबनि 2 दिनके लोक करऽ लगलै, तऽ आब तऽ कोनो बाते नहि छै। तऽ भैया दूज होबऽ लागल हँ, ताहि दिनसँ भरदुतिया शुरू भऽ गेलनि। आ कृष्ण आओर कृष्णोके सङ्ग जे छनि से हुनका सुभद्राके से ई भैया दूज कयने छथिन। द्वापर युगमे कृष्णके बलरामके दुनू गोटाके ई जे सुभद्रा छथिन से हुनका भैया दूज कयने छथिन आ जगरनाथपुरीमे वरदान देलखिन। जगरनाथपुरीमे तीनू भाय बहिनी छथिन। ओहिठमन छथिन जे सुभद्रा बीचमे आ कृष्ण आओर बलराम से दुनू साइडसँ छथिन। जगरनाथपुरीमे कृष्ण बलराम आओर सुभद्राके जे छनि से प्रतिमा छनि आ साक्षात ओहिठमन छथिन। तऽ ई भैया दूजके नियम आयल छनि। भैया दूजके दिन भरदुतियाके दिन बहिनके घरके अन्न खाय लए होइ छै भायके। जहन बहिन कुमार छथिन तऽ बनाबै छै बहिन उपास कऽ कऽ, तखन भैया भरदुतिया करै छै। भायके माथमे तिलकके बहुत महत्व छै। एहिमे तिलक अहाँ लगाउ चाउरके पिठारके, सिन्दूरके, ओहिमे लील बना लिअ, ओहिमे पियरका रङ्ग बना लिअ, नमका तिलक लगाउ। तिलकके बड्ड महत्व छै। चन्दनके बहुत महत्व छै। काजरके यमराज छथिन यमीसँ अपना दूज करबेने जे ई चाँद तिलक लगबेने आ तखन हाथ पुजबेने। हाथ पूजयके महत्व कहबे केलहुँ हँ जे एहि हाथेसँ सभ कार्य होइ छै, बिना हाथसँ कोनो काज नहि होइ छै। ताहि लऽ कऽ बहिन हाथ पूजै छै। आ बहिन जे छै से दुर्गाके अवतार होइ छथिन। बहिन साधारण नहि छै। बहिन जे छथिन शक्ति शक्ति स्वरूपाके अवतार छथिन, चाहे किनको बहिन होइन। आ बहिनके लोक अवहेलना करियौ तऽ ओकर अलग बात यए, लेकिन बहिन जे छथिन से दुर्गाके अवतार छथिन। ताहि लए भाय हुनकासँ आशीष मङ्गै छथिन जे हमरा अहाँ वर दिअ जे हाथसँ हम सभ कारभार करी, धर्मके कार्यमे लागी, उपकारमे लागी, परोपकार नहि करी, ककरो उपकार कऽ दिअ, परोपकार कऽ दिअ आ अनुपकार नहि करी, ककरो अनहित नहि करी, हित कऽ दिअ, अनहित नहि करी। तऽ भैया दूधके आ भरदुतियाके बजरीके कतेक लोक बजरी खुअबैए, गोधनके मूड़ीके कुटि कऽ बजरी खुअबै जे हमर भाय वज्र होथि, जे हमर भाय जेना इन्द्रके वज्र रहनि तहिना हमर भाय वज्र हैत, जे ककरो हम प्रहार कयलासँ हमरा भायके किछु नहि हैत, हमर भाय ओ कारभार करत, देव कार्य करत, धर्म कार्य करत, हमरा भायके किछु नहि हैत। तऽ बहिनके बड्ड भूमिका छै। एहि दिनके बहिनके अन्न खाय लए होइ छै। हुनका सासुर जाउ, हुनकासँ तिलक लगबाउ, हुनकासँ हाथ पुजबाउ, हुनका दान दक्षिणा दिअ, हुनकर अन्न खा कऽ तखन आउ। बहिन अहाँके बना कऽ खुआयत। कुमारो जे बहिन रहै छै तऽ ओहि दिन बहिन किछु ने किछु बनबै छै अपना भायके लेल, जे हमर भाय खायत, हमरा हाथके बनल भाय खायत। भरदुतियाके बड्ड नियम छै। कातिके महिनामे होइए शुक्ल पक्षमे। तऽ ताहि दुआरे भरदुतियाके अपने सबके देलहुँ हँ किछु किछु महत्वपूर्ण बात। हमरा तऽ अबैए नहि किछु, अपने सब उत्साह बढ़बै छी तऽ अपने सबके हम दऽ दै छी। भरदुतियाके किछु किछु मन्त्र पढ़ब आ भरदुतिया जे करब तऽ की सब चाही? पानके पात, सुपारी, ओहिमे केराउ, पैसा, एक लोटा छिंजल पिठार, सिन्दूर। हाथमे हुनका दुनू हाथ एना कऽ कऽ, एना कऽ जेना गोर लगै छै तेना पसारि कऽ हुनकामे पहिले पिठार लगाउ, तखन सिन्दूर लगाउ, तखन पानके पात धरू, कुम्हरके फूल धरू। नहि कोनो फूल अइ तऽ फूल कुम्हरके भेटत तऽ भेटत, नहि तऽ इएह फूल धरू, औँकुरी धरू, पैसा धरू आ तब मन्त्र पढ़ू। आ मन्त्र पढ़ि कऽ तखन हुनका 3 बेर हाथ पुजियौन। 3 बेर धो दियौन आ फेर 3 बेर पुजियौन। आ छोट छथि तऽ माथमे उएह पात लऽ कऽ हुनका आशीर्वाद दियौ। बड़का छथि तऽ लास्टमे हुनका पहिले तिलक लगा लेब, तखन हाथ पूजि लेबनि, तखन जा कऽ हाथ पुजलाके बाद मिठाइ खुआ देबनि, बजरी खुआ देबनि, तखन जा कऽ ओ अहाँके जे देता से देता। तखन भोजन हुनका करायब। दुनू भाय बहिन उपासे लोक रहै छै। भाय दूरसँ अबै छै तऽ खाइयो लै छै, लेकिन बहिनके उपास कऽ कऽ तखन ई भरदुतिया करऽ लए होइ छै। अपने सबके नया साड़ी दै छै भाय। आ देबऽके तऽ बहुत अन्ते नहि छै कोनो, जकरा जे जुड़ै छनि से दै छथिन, तऽ कोनो अन्त नहि छै। लेकिन भाय बहिनके जे त्यौहार छै से ओहि दिन बहिनके अन्न खाय लए होइ छै, भायके आशीर्वाद लेबऽ लए होइ छै। भायके बहिन दुर्गाके रूप छथिन, आशीर्वाद दै छथिन। छोट छथिन तैयो आशीर्वाद दै छथिन, बड़का छथिन तैयो आशीर्वाद। देखियौ, भाय बहिनके प्रेम हृदयसँ होइ छै, हृदयसँ भाय बहिनके प्रेम होइ छै। तऽ एहि प्रेमके केओ तोड़ऽ जे चाहत से नहि टूटत। कथी लए तऽ पानिके धारा जे बहै छै, तऽ हम तऽ दुनू एके खूनके रहबै। पानिके जे धारा बहै छै तऽ ओहिपर हम कोदारि मारबै तऽ पानि अलग हेतै? नहि हेतै अलग। तऽ तहिना भाय बहिनके रिश्ता छै, भाय बहिनके प्रेम छै। ओ भाय बहिनके प्रेम सदासँ आयल छै, सदासँ रहतै। सब दिन, सब दिन भाय बहिनके प्रेम सदासँ आयल छै, सदासँ रहतै। तऽ भरदुतियाके अपने सबके महत्वपूर्ण बात देलहुँ हँ। नीक लागत तऽ जरूर चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।